जेना घरे दुआरे में छै देखी कतऽ कतऽ जूता चप्पल तरका खाड़ी में राखते से नहीं छै। बीच में गजाल जाबो लोग घर द्वार साफ सफाई करे छै लक्ष्मी पूजा ये लोग सब ओरियान पोरियान क्या के अखनिए से राखते। बाप रे बाप गो बाबू गो ये हां सुने नहीं छिया। देखिए तो कथी पड़ गेलै यहाँ के यो न बाहर यो न कथी भेलै आँख नहीं ताका दै छै। देखिए तो कथी पड़लै का ताको एस्तो झोल पड़ गेल छै। रुक रुक हवा दैत रहै छियै यहाँ निबदी मारना रहै छियै काम कर भेलै ल भए गेलै झाड़ल। बाप रे बाप भए गेलै तुरंते भए जाइ छै। नहीं भेलै एते टा के छै देखिए तो एते के सामान है सब तर में राखि देबै तऽ नहीं हेतै। सब झाड़ू बहारू ओहि पर राखि दैत रहै छियै। लोग एते चारि गोड़ा अंगना में अपना घर में कनिए सामान छै कतऽ राखबै सामान से कहू तऽ चारि गोड़ा एते तऽ की कहतै केना लगैया घर द्वार देखियौ तऽ से न हम नहीं काकी आर के छै ओहि के से सबटा एकदम चिकन डूडू रंग पेंट ये अपना घर में कोन कलर के रंग लगबै अबरी बाजी ब्लू कलर के रंग करबै पेंट रंग के नहीं छै अखनी पैसा कथि ले नहीं छै लक्ष्मी पूजा एलै नहीं रंग पेंट हम करा के रहबै उजरा व्हाइट सीमेंट के छै ना ओ चूल वाला हम नहीं करबै नहीं करबै हम ब्लू रंग के करबै जेहन हम साड़ी पिन्है तेहन रंग के लोग घर में कथि नहीं परोस ए कहै छौ त छुपा नहीं छौ त बिका नहीं रहते तब ने जहिना छौ तहिना पोरका ओ पोरको के माने केना छलियै कर्जा वर्जा सब तो सुन ना के दूर दे देखिए त एना राखै छै सबके तू सैंडल खराब भए गेलै त की दे तर में के ध्यान दियौ खराब भए गेलै त ऊपर में के दए दै छै खराब भेला से। ए बाली हम लक्ष्मी पूजा में लबका साड़ी किनबै हम कह देलियै यो घर के सफा करऽ पड़तै चप्पल से नीचा हम राखि देती नहीं हेतियै ऐसा को दियौ न ओना के ओरिया पर देखी तो देहे में फेकै बड़ खसबा न तो ओना फेक तर में के दियौ न आबिते आबिते लोग के चप्पले जूता में नजर पड़ैत रहै। देखी तब भी उतारे मकरा सब देखै छै खोता लगा देना छै चारू बगल ई सब फेकू न ई सब की हेतै ई टुटला सब फेकू न सब ढंग राखू रहै छै सब करल हेबे न करतै या बजे कते बिजली बिल ऐट ना राखै छै तीनल गेलियै आइए ले बिजली बिल। हां लोग अखनी चक चक करै छै लोग के घर दुआर साल में तो एक दिन लक्ष्मी पूजा आबै तो बढ़िया से लोग करते घर द्वार के लक्ष्मीए महारानी आबै छै सुबह। हेलो एमे पैसा नहीं लगल छला ओकरा यहाँ से बाहर के लिए तो तू न एली कचरा के फिर घर में राखे एमे 20 टका नहीं लगल छले पानि में तो पानि त पी गेलिए त बता की बोतलो राखबी त मटिये तेल राखबै हमरा नहीं रहत कनिया भरि राति खोंखी भेलै यार। ये बाबू के लिए जे होले सुनो अपने करू ना रुकू ना देखी तो ई क्या चलिए ले कहि छोड़ दे कन्या तू छोड़ दे खराब देते जे तू बदल करी दे। हां ये छोड़ देबै आ जा ना ये जे मन है से करू ना थोड़ा करके लाल नोट भेले ते तू कथि लाल नोट तो छोड़ दे रे करे चावल खेला माता आई आई गई में कथि कथि बा रे कुछ क्या देबो रे बा हेबे ला के पोछियो लिया नीचो और हेबे ला के सब क्या देबे तू यहाँ नीचे न तो कहि छी केनका ये बोरा निकाल के लेके जाओ ना बाहर में सफा करा। हमरा ऊपर एक महीना पहले हमर बुढ़िया क्या ले बुढ़िया ने क्या ल हम बुढ़िया क्या लेकिन बाबू तोरा कहता निको बात कहबो तो कर सकी की भेलो खाइ छी भने दे जो भने इन काम में नहीं सकै छी हमरा आबू त नहीं है तो अपना से रहिए त करै छलिए ना द्वार पर ओते खर पात छौ बाबू एक राति नोच देबी उखाड़ देबी खुरपी लगा छील करी मनी नोच देबियो बरे आब अखनी टाइम छ न दू चार दिन द्वार पर देखी त सब द्वार अंगना झलकै जे सोझे दीपावली तो हमरे कहै छी या तोरा के दुनु प्राणी नहीं कर सकै हमरो के त यहाँ करते छी क्या दिन लगतौ तोरा घर झाड़े में क्या दिन लगतौ तोरा कथी करे सबटा मिला के 3-4 टा घर छै त हम असगर झाड़े वाला बुढ़िया रहती त ई दशा रहती क्या ला न रहती तोरा के करे वाला चीज धन संपत्ति रखे वाला चीज बुढ़िया न क्या ला न रहती। लक्ष्मी पूजा में लक्ष्मी का आगमन होइ छै लक्ष्मी महारानी का आगमन होइ छै से बात तोरा की बुझा गेली नहीं हम बुझै छी कुछो ये बोरा लेके जाओ ना ओ ई बड़का वाला तो एना हेतै तब ना भक्ते कहलियो कि कन्या केन चलि जाइत रहल। ओकरा तऽ अपने करे के मन नहि रहै तकरा तू सुढ़िया दे। उ दोसर उल्टा भाँज कहलिए जे कहलिए कते नहि जेबै हम ई कए लै छी और निके से चलि। यदि ओकरा तऽ फैल भए गेलै और निके से ट्रेन बकरी के नांगे टूटि गेलै तऽ बकरा के उछा भेट गेलै तुरते चलि जाइत रहतै। तुरन्ते ओकरा तऽ ई सब तोरे बलन होइ छौ। हमर बलन नहि होइ छै तोरे सब हमरा बलन नहि होइ छै। आ ओही मे कहि कनिया मान ले नया धाया रहै तऽ दुलारू रहै आबो तऽ 1 साल 2 साल भेलै तऽ आब तऽ पुरान भेलै ना ये। हां ये आबो तऽ हमर थाल नहि लगेतै तऽ केना है कथी कहै छी? वएह कहलियै कनिया जे कहै छै कि जे काम करै लए तऽ हम कहलियै कनिया नहि करतै। कथी एक रतिये सबके कनि जे बतले हमरा बाबू नहि करै ल अकराम कदिल फकै छी ओहिमे से फकै छी एहिमे राखि दे। ओहि सब नहि दही ने बाबू तू बाते ने बुझै छी दूध आबै छै ओही पर नजर पड़ै दूध लाबै वाला छै पूछो छै तऽ फेर जे से न जे से भरि भरि कऽ राखि देना रहै छै घर यहाँ तू रह दियो ना देखी सबटा हमरा घुरा के जाके जाइ सबटा जकरो ने काम दान आबै छै तकरो ओरिया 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 रखना जा ना कनिए कनिए हाथ आयल हम दए रहल वो सब ओरिया पर वो सब दोना का दियो उठा नहीं ए पर कर दो हमरा के नहीं हेतै छी हमरे करब ए छी ये। हां ये या ना या देखी ना कथी करे हमरा बड़ उगरा थी हमें जे सब सब गंदा काम रहे ना गर्दा गुर्दी वाला हम क्या देलु। हां आब ई घर आ उ घर झाड़ि दियो। ये अहाँ कर देबै तऽ कथी भऽ जेतै? जहन ओहिमे गर्दा नहि छै ओते बाबा हम नहि चुमै छी ऊपर मे तऽ दोस्त बाबू तो है हर वक्त ओ सजा के राखै छै लोग की कहतो छै देखी तऽ आ दूध कथी मे तऽ भोर मे दूध गोरिया के गोहाली मे करे रह दे मने सजा दे गोहाली मे कतै मे सहारी मे भैंस गोनि देतै ओहि पर फेर गर्दा चीज ये कथी ले यार कामे लगो कामे जो है जो यहाँ ये हम नहीं छुबै छी कहै छी तऽ नहि सुनै छी झोले का छै बाबूजी कनि करि देतै ना एना एना क्या देबै जेना जेना झोल छै ने एना एना क्या दियौ सफा भए जेतै छटकऽ लगतै घर घर बाबू कहू ने ले बाप नहि हेतै ओकरा चौकी पर चढ़ल हेतै हमरा लहस कर छै खसबै डाँड़ घाट टूटि जेतै 10,000 टका घाटा गोहाली मे धरा दै छी बाबू बाबू 10,000 टका घाटा लागि जेतै। हां तू चल गोहाली खाली एहि लऽ कऽ गोहाली मे तू हेतै बेसी ऊपर नहि हेतौ जायल हमरा जतै तक चुम्बी ऊपर का कमाबै छै मसला करै टाइम ओकरा आ निचका हम झाड़ि दै छी। हां तऽ जो झाड़ि 10 का लाठी बाबू होइ छै एक बोझ तू ओना करबी कन्या एना करते हम एना करबै तब ने सफा हेतै असगरे हम गोड़ खुरबै कि कानबै? हमरे टा लक्ष्मी पूजा छी कि संसारे लक्ष्मी पूजा छी? अंगनामे जते परिवार छी सब लिए छी पूजा। तब हे लक्ष्मी महारानी हमरा अंगनामे बड़ी सम्मत बनल छै ककरो कोनो चीजके कहियो कमी नहि राखिए कहियो ने बोला बोलिए जे बाबो बड़ी एकदम एहन बाप तऽ होना छै कनियो हमर ठीक ठीके छै एक रति मल्हार छै दुलार छै नया छै नहि कोनो बात। झाड़ै छियै? हां झाड़ू हम आनो क्या दै छी अहाँ? हमहूँ करै छी की। नमस्कार हम राम खेलन हम फूल चौधरी। नमस्कार हम रामचंद्र। आ ई शुभ दीपावली भरदुतिया या छठ लगैत संपूर्ण दर्शक महानुभाव सबसे हमरा सबके पूरा टीम के तरफ से यहाँ सबके हार्दिक हार्दिक शुभकामना अछि और यहाँ सब असीम कृपा हमरा पूरा टीम पर बनेने रहबै सो आस विश्वास करै छी। हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी हम फूल चौधरी जी। नमस्कार नमस्कार। मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।